गनू खिस्सा गनू बाबू लए कहि दू। गनू बाबू बड़ा चोर हरान करैत रहै, बुझलियै। ओहिमे की भए गेलै, गनू बाबू साँझे चोरके देख गेलै भाँगक बाड़ीमे, हुनका पछुअतमे भाँग रहै। कहलकै हे आइ हमरा आन जगह जाइके अछि, बुझलहुँ ने, सबेर सकाल भानस करू आ हम चल जायब आइ से छोटकी भदौरमे हमरा कीर्तन भए रहलै हँ, ओहिमे हमरा बजाहट छै। कहलकै ठीक छै, भानस भात कए देलक। गनू बाबू ता अपन दलानेपर छलए बेचारा, चोरके तऽ देखने रहै। चोर की केलक तऽ आबिकऽ गनू बाबू देखते रहै, ओहि साइनमे जाकऽ चोर बैसि गेल। ओ बाबू चोर बैसि गेल साइनमे। गनू बाबू सभटा वृत्तान्त अपन खाना पीना बेचारा खेलक। खेलाके बादमे केलखिन की गनू बाबू, तऽ चोर अहाँके से मानि लिअ जे साइनमे रहै आ दुनू प्राणी तऽ बैसल रहथिन। किछु किछु गपशप अपन दुनू प्राणी करऽ लगला। करैत करैत चोरके पैर नहि लागि सकलै। जहन 5 बजलै तऽ चोरक बेर तऽ नहि रहै छै। गनू बाबू करथिन कि भरि राति तमाकुल खाथिन, बुझलियै, एना लटाथिन आ एक चुटकीके मुँहमे कऽ देथिन आ एक बेर जे कहथिन ओहि साना कातमे, चोरके बेचारा कपार परमे सभटा तमाकुल पड़ै, बुझलहुँ ने। जहन बुझलखिन आब तऽ कोनो बेर नहि छै, एक बेर उठलखिन अपना घरवालीके देह पर कऽ फेक देलखिन। कहलकै हौ अहाँके चालि बड्ड खराब यऽ, एना अहाँ किया करै छियै हौ, की भेल अहाँके हम थूक दए। कहलकै अहाँसँ बढ़िआँ तऽ हमरा ई बेचारे छथि, ई बेचारे बड्ड नीक लोक छथि, ओ हिनका एतेक बेर हम तमाकुलके पीक देलियनि कपार पर, एको बेर नहि बजलै। अहाँके एक बेर देलहुँ तऽ अहाँ कहै छी अहाँके चालि खराब अछि, अहाँ हमर घरवाली कथी छियै, कथी घरवाली हमर अहाँ ये, अहाँ तऽ हमर अपन हे ई बेचारा यऽ। चोर बेचारा ओहिठामसँ उठि कऽ अपन चलि देलक। कहलकै जाउ बेचारा अहाँ बड्ड नीक लोक छी, बुझलियै, आब खिस्सा की कहब।